ताली सबके नहीं बजाना है, जकरा हाथ है वही टा बजी, जकरा हाथ जौन नहीं है तो नहीं बजैए। कल मेरा प्रवचन था लखीसराय में, एक माता जी नहीं बजबे के लिए, माँ जी ताली बजैए न, कहलकै बाबा हम सहलो छी, नहीं होत हमरा सहलो, मतलब कहलकै भूखले न छी हम। सहै के मतलब माँ बहन तो लगभग समय समय पर भोजन नहीं करती हैं, कभी जितियाम सहे छे, कभी चौरचंडाम सहे छे, कभी दुर्गा माँ के साँझ दिल छे वही सहे छे, काली माँ के साँझ दै छे वही सहे छे, छठ पर्व सहे छे। कते जितियाम नहीं सह पार छे, पूछल जाए छे लोग दीदी क्या वजह पार न होते, सहला दे हम पेटम दर्द उठि गेलो दीदी, एकटा खीरा रखने रहियो आधाटा मुसवा खाए आधे टा बचल। अब देखिए अब जितियाम सहले, छठ पर्व में सहले, दुर्गा पूजा में सही गले, लेकिन सास न दू बात कहते तो नहीं सहते, उधिया जेते। सहग मतलब जब सास के बोली सहन कर के, ससुर के बोली सहन कर के, पति के बोली सहन कर के, माथा में तेल नहीं छे पानी से माथा पोछी ललके, रिबन नहीं छे साड़ी पार चिड़ी माथा बान्ही ललके, दाल तरकारी नहीं बचले, निमक रोटी खा लेते, टच वाला मोबाइल नहीं छे नहीं बटमे वाला से काम चला लेते, एकरा के जे सहबो 80% घर में आज मोबाइल की झगड़ा है। मोबाइल लोगों का प्राण हो गया है। एक लड़का मोबाइल एक बजा रात तक गिजिर मिजिर करते रहे। एक लड़का मोबाइल देखी देखी खाए रहे है ना, ताके रहे मोबाइल, रोटी जे तोड़े तो दाली में नहीं मिलवे, पानी हम डुबा के दे दे। अब पत्नी बड़ बिगड़े, दाल बढ़िया नहीं बनल है, पानी रंग बनाई धरि दिल है, मारबो जाए अखनी। पत्नी अल मोबाइले छीनी ललके, मुँह धुपा दाल छे कटोराम कि लोटाम छे दाल, ताके जे मोबाइल रोटी डुबाई छे लोट। अब विचार, सहनशीलता जिसके अंदर वे ही असली सीता है। काम बुरा होने पर जग में मन ही मन शर्माता है। चलिए आइए, ये हल्ला करने वाले बच्चा सबको उधर ले जाइए, एक ठो वोल्टियन बच्चा सबको पीछे खींचिए। बोलिए प्रेम से श्री सदगुरु महाराज की जय।